बापू हम बेकार कहीं घुमा घुमा नको साली जी जा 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 कथी लए कनै खीजै छी अहाँ कथी लए कनै खीजै छी आँय केहन चिकन अहाँके कोठा वाला घर में बियाह शादी करा देलहुँ बाबरी वाला बर करा देलहुँ आँय आ तब अहाँ कनै खीजै छी की दिक दुख पड़ ओहि दिना माँ के कहले जे मर्दवा सब बियाह नहीं करबे आ तब अहाँ जोर जबरदस्ती बियाह शादी करा देली हमरा अहाँके साथे रहे के मन रहे जा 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 अहाँके बहिन से तऽ बियाह हम केनहे छी लेकिन अहाँ कर करितियै तऽ फेर बात गड़बड़ा जैते ने फेर अहाँके बहिन की करतै की करतै बेचारा कथी कोटा वाला घर है हिप्पी वाला बोर लेकर हम की करब कोशिश कर सुखे नहीं आता हम कथी करब आ नहीं रखबे हमरा दम जोर मार खा के मर जाइ छी की करू जी के की करब हम देखियौ ये मरलो से अहाँके समस्या के निदान नहीं है बुझलहुँ जकरा आदमी के नहीं बुझ अबै से आदमी फसरी लगा लै है जहर खा लै है हम्म? विवाह शादी कऽ देलक उएह से पर अहाँके रहे पड़त नहीं हम ओकरा पर नहीं रहबे हम अहाँके साथे रहम जीजाजी हम आबे के नहीं रहम बुझियौ ये हम तऽ अहाँके बहिन के ने घरवाला भेली तऽ अहाँ केना बनि सकै छी तो अहाँ की होते ऐसी होती दीदी तो मर गेले ना दीदी ना ना जिंदा है अब दुनू कोई साथे रहम ई बुटवा मरदवा पर हम नहीं बाजार का सब घर द्वार लेके की करबे कोठा सोफा लेके हम की करबे यार? सब मोबाइल में के डाटा खत्म भ गेले करे डाटा भरा देले त ऑटो पैसा के लिया ले बुझियौ तऽ डाटे ने अहाँके चाही मोबाइलमे आँय हम अहाँके जे भरि दै छी का आँय? ना जी आज हमरा अभी लेके चलू अभी लेके चलू हम अभी जेबे कहाँ लऽ कऽ चलू अहाँके अहाँ अपना घर है हम एहि घर में नहीं रहबे हम टुटलिया मरिया हमरा सब चीज के सुख विलास होते हम ओतऽ नहीं रहबे देखो हे सारू के हमरा जवाब दिअ पड़तै का बिना पूछले हम केना लऽ कऽ अहाँके अपना यहाँ कथी के चलि जवाब देबै अहाँ कथी के जवाब देबै हमरा ओकरा से कोई सवाल जवाब नहीं करे के चलू एक तऽ ठंडा में हल्फा में एलो हुनका आ यहाँ कहै छै जे लऽ चलू अपना यहाँ एहन बात नहि होत एहन बात नहि होत तो कथी करबै नहीं जेबै अभी अहाँ अपना घरे नहि नहि। तत्काल चाहै छी राति भरि एतऽ विश्राम करी ओके, भिनसरे रहबा। उठि कऽ चलि जेबै चलू ओइसे मर्दा नहीं छै घरे चलू दुनू कोई सुति रहै छी बिछाना पर अरे मुँह भी कचरे के बाद अब जे जे हमरो बाद ठंडा लागल बच्चा खसो कोई मर्दाबा के की भेलै नहि भेलै आइ ई मौगिया एखन तक केबाड़ लगेनिए छै अब बुझह ई भूखल है तऽ हमरा छन छन प्राण बीतैया की हेतै नहि हेतै लोकके तऽ एक दिन चतुर्दशी पाबनि करै छै तऽ ओहिमे लेहू लहटुआन भऽ जाइ छै आइ तीन तीन दिन खाना पीना नहि खेलकै एकरा की हाल होइत हेतै हम्म? बड़ा टेंशनमे छी हम अपने लोक सबके बजा कऽ आनै छियै मना देतै तऽ लोक सबके बाते नहि मोजर करै छै देखै छियै कनि देखै छियै अपने से यै यै उठू ना बुझियौ ये चलू ना खान दिया ना कुछो आँय चलू उठू उठू ना अरे बा साहू अरे तोरी के ये मगिया के देखा केहन चाल छिछा छै आँय, ये अपना बहिनो यहाँ के बजा के देखा कि एक एक अच्छा सुतल है कर गए गए यहाँ द्वारा रूसा खुली के चली जा, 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 हे, हे, बहिनो हे, के हे, बजा के आ तू तकर बाद एक कमर में घुसा सारू भाई। हट सारू भाई हट सारू भाई की कहै छी अहाँ के सारू भाई कहै लायक अरे नहि छी किया झा कोई आइ तो बुआ साली रे किया मारै छियै जा जा तू जा, पहिले जा, निकाल जा। तोरी पहिले हम बुझि गेलियै तू किया रूसा छली हे, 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 हे। हम बुझि गेलियै यौ। तोरा तऽ पहिनो यहाँ से चक्कर चलि रहल छौ ताहि के चलते तू रूसा छले फेर फेर हे अनाम शनाम नहि बाजू अनाम आइ शनाम चुप बाजू। अहाँ अहाँ के बाजब सठल रहा कहाँ गेलै तऽ अपन तऽ बहु मरि गेल आब चाहै छी हमरा बहुके दफनिया लिअ यौ आइयो ताना हमरा मारै छी अहाँ ताना मारै छी आय ई बेचारी के दुख तकलीफ दै छै तब ने हमरा रातिमे फोन कऽ कऽ बजा हाय चुपू कथी के दुख तकलीफ दै छै यौ हाय से आ पूछे दुखो तकलीफ दै छियै तऽ हम ओकर से अरे चक्कर हम चोरी ओकरा छै। मनेबै हमरा जेना हेतै तेना एकरा राखै पड़तै हाय अहाँ के छियै अहाँ घरमे घुसि जेबै आ एक कमलमे घुसि जेबै हाय अरे अहाँ हम तऽ तऽ मारि से दुआरे छियै। सुति रहलियै कि हमरा जे है कहलियै ठंडा में आब केना वापस घुमि कऽ घर जाउ राति भरि विश्राम कर हाय ठंडा में नहीं जाए तू तो अब तो सुतो हाय अहाँ मर्दावा नहीं छी मौगी छी ओ आ तऽ हल्फा मारै छलै के देखै छै कते सी ओबिन भोज के भे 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 बकरी लेखन नहि करू। हम जीजाजी से प्यार करै छियै, ओकरे साथ रहब। प्यार रहब करै छी? अहाँके साथे ना। जा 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 जा, साली जी, ई की बाजि देलियै यहाँ, ई की बाजि देलियै? आँय, एहन बात तोरी कहियै ने बहिन हमरा। तू जे जीजाजी से प्यार करै छी तऽ हमरा से बियाह किया केली गे, किया केली? मजबूरी में ना त इतना टाका बन के अपन गिरवा से हम बियाह करे वाला। बुझियो बुझियो, अखन तक की जे छै ये कनिया ये अब तक क्या दिन भऽ ये गेल? भौजी, ये भौजी, ये अब हम नहीं जियब ये। या बुआ की भेल? ये सल्फाट के गोटी ये नहीं, हमरा खा के मर जाब। है, कहू तऽ अहाँ हमर नहीं ये भौजी, आब नहीं जियब। अरे मौगी के वे ओकरा बहिनोइया से चक्कर चलि रहल छै। कोई हम जीजा से प्यार करै छी, हम ओकरे साथे रहबै। ए, सल्फा के गोली नहीं बढ़िया सेट करे है, ए, फेराडोन जे है तुरंते सेट कर जाए वह आइन। भाई चुप, फेरा गल तो अहाँ के खिया के मार दे, अहाँ के खिया के मार दे जे हमरा बहू के यहाँ चस्का की बुझै छै यौ? ये शर्मी बेहाया हैं, लाज शरम नहि होइया? फेर कहू तऽ। दोगलाई वाला बात बोले ना, चले टाइम की केन बोले छै? आबि गेल छलियै अहाँके बोले। दोगला के मुंह उठा के चुप रहू, छै। चुप रहू। कहै छै गाँव घरमे देख खेलकरी गे। जेतै तब जाइ छै काटि कऽ मरि जेतै हैं, आ इएह ला अहाँ नटक देख खेलकरी, तोरा बारे में आब सबटा हम जानकारी बुझि गेलियौ, बुझि गेलियौ तू किया रूसल छै। रे जे तोरा मर्दाबा, मोबाइल में तऽ तू डाटा नहि जानिए चाही। के की कहलही? जान तऽ की कहलही? हम तोरा से डराइ छियौ, डराइ छियौ रे बनठावा बदर खसुआ तोरा से। हँ है, आ अहाँ केहन छी? आँय, कहै छै केकरो कोइ घर बसा दिया, अहाँ अपने जे छै साली के घर उजारै छियै, बेशरम कहीं के। आ भौजी, हम कथी ला उजारबै, हम कथी ला हम उजारबै? कथी ला रे उजारबै? जैसे ने एकरा बहिन से बियाह केलै तऽ कुमारे रहै बेचारी, तऽ हमरा पर लट्ठो भेल छलै। दुनिया लट्ठो भेल छलै पहिले छलै ना, आब तऽ उ केकरो पत्नी छै ना। आँय नहीं नहीं भौजी, या भाई मौगी के भगाओ, भगाओ एकरा बहिन या साथे। नहीं नहीं, एकरा आप छोड़बै नहीं। चल, तोरा तोरा नहीं करबा। तू नहीं, नहीं, तू अपन आई जा। नहीं रह। यार बा भतर बा त फसे नहीं छै, ओकरा साथे रह। देखो सारू भाई, हाय। हमरा फसाबै छी, हाय। हम अहाँ के बौला चल के हम जीजा, रहबै। ई हम बन लऽ खावा के रहबै। अरे निकल जाओ। जाते कुछ निकल जाओ, बिना बहू के रह जाएंगे। हाँ, अरे हम रख लेंगे, जैसे आपको जो जो सास के रखे वैसे भी आपके बहू को भी रख लेंगे हम। चलो कौन? ला जाओ, ला जाओ। कनिया ये छोड़ दियो भौजी, छोड़ दियो। जब मौगी के हम पसंद न चलिए तो झूठो में ओकरा हम रखता। कल भेले जाके बाहर परदेश खटे ला चल जेतो, कोनो तरह के कांड कऽ देते तऽ इज्जत प्रतिष्ठा तऽ घटि जैते हमर। आय। बात तऽ सहिए कहि रहलियै। लोक सब तऽ सुनिते तऽ हँसते, ओहिसँ बढ़िआँ भेलै अपन गेलै बहिनोइया साथे। जय दी। हे भगवान, कहू तऽ एहनो एहनो कहीं मौगी भेलै हन? आँय, अगर नहि पसन्द छलै तऽ पहिले नहि बियाह करिते, आ ई बसल भसायल घरके जे छै उजाड़ि कऽ चलि गेलै। आँय बौआ, अरे अहाँ कथी लए चिन्ता करै छी? आँय, अरे अहाँ तरसँ ओ भगले हन ने, ओ देखबै कहीं के नहि रहतै। फेर ओतऽसँ जे छै मारल खदारल वहाँ लग आयत, जाय ने दियौ, फेर आयत। नहि भौजी, मोबाइलमे डाटा नहि भरा देबै तऽ एते बड़का नाटक करतै ये। अरे समझ नहि छलै, अगर समझ ओहि औरतमे रहितै ने तऽ दुख तकलीफ काटि कऽ एगो औरत होइ छै जे अपना घरमे रहै छै, लेकिन एकरामे तऽ लोभ आ अपन फैसिलिटीके सिवाय अहाँके प्यार नहि नजर आबै छलै हन ओकरा, बुझलियै? छोड़ दियौ, जाय दियौ। बिना बहू के हम जिंदगी काटि लेब। हाँ। कहुना कहुना काटि लेब। जाओ भौजी, अहूँके राति हो जायत। चिंता नहि करू बौआ, चिंता नहि करू। अरे जा दियौ ने, कहै छै। जाओ जाओ भौजी जाओ, भैया खोजे जाता अहूँके। समझैया। जाओ जाओ, अहाँ सब रहब तऽ आओर हमर माथा सनकि जायत। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै आइ काल्हिके लोक सब केहन भऽ गेलै? अहेँ सब कहियौ तऽ। आइयो घरमे आटा सधल रहतै ताहिके फिकर नहि, आ मोबाइलमे डाटा सधल रहतै ताहिके चिन्ता। हँ, आइ देखलियै हमरा कनियाके मोबाइलमे डाटा नहि छलै, ताहि खातिर 3 दिन रसुआके फुललकै, आ नहि जब भरा देलियै तऽ बहिनोइयाके बजा लेलकै घरमे। हँ, आ बहिनोइयासँ सेटिंग गेटिंग केने छै, आ ओकरा साथे आइ विदा कऽ देलियै तऽ नीक काज नहि केलियै यौ। हँ, काल्हि भेल जे नाक कान कटितै तऽ ओहिसँ तऽ बढ़िआँ हइ चलि गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी सरकार, बियाह शादी करै छी, कनियाके घरमे लाबै छी तऽ ढेकामे कसिके पैसा राखने रहब। जे जे फरमाइश कनिया करत ओ फरमाइश अहाँ पूरा कऽ देबै, तभिए रहत, नहि तऽ अहिना करत जेनाकि हमरा घरमे केलकै।